हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब बैगन अदौरीके सब्जी। ओहिके लेल हम पहिले अदौरी बढ़िआँसँ भूजि लेलहुँ। अब इम्हर मसाला जे देबै से हम गरम कऽ लेबै। इम्हर हम खड़ा खड़ा धनी आओर जीरा, लौंग, इलायची, सूखल मिरचाइ सबके हम गरम कऽ के ओकर हम बुकनी बना लेब। ओकरा हम पानि दऽ कऽ नहि पीसब, गरम कऽ के खड़ा मसाला जेना हम पीस लेब। आ इम्हर हम फोरनके लेल पचफोरन देलहुँ, 2-4 टा सूखल मिरचाइ, तेजपात, हींग सबके हम फोरन देलहुँ। आब हमर फोरन बढ़िआँसँ चटकतै तखन जाकऽ हम बैगन देब। बैगन बड़ीके सब्जी बहुत ही नीक बनत आइ, कियाकि अलग तरीकासँ हलुआइ स्टाइल हम बनबै छी। बहुत ही स्वदगर नीक बनत। हमर फोरन बढ़िआँसँ देख सकै छी जे कतेक सुन्दरसँ हमर फोरन जरि गेल। आ जे हम बैगन काटने छलहुँ, खूब मोट मोट हम बैगन काटने छी, छोट छोट टुकड़ा कऽ के। आब सब हम बैगन दऽ देब। बहुत ही जल्दी ई सब्जी बनिके तैयार भऽ जाइ छै। आ फोरन आ बैगनके दुनूके हम मिक्स कऽ देब, बढ़िआँसँ मिला देब। तऽ ऊपर कऽ के ई मिल जायत। एकरा तुरन्त भुजि भाजिके, एहिमे कोनो खास मसाला नहि छै, कोनो ओहिमे मसालाके भुजै भाजैके नहि छै। बैगनके 2-4 बेर भुजबै। देख सकै छी हमर बैगन भुजा गेल। आ बस एहिमे आब हम जे छै से हम दऽ देब स्वाद अनुसार नमक, हल्दी, इएह सब एखन देब। हम एखन हल्दी जतेक सब्जी रहतै ओ अन्दाजसँ हम हल्दी देलहुँ, स्वाद अनुसार नमक देलहुँ आओर मिर्च पाउडर देब। ओ जेहन तीखा खेबै, जेहन करू खेबै। हम कनि आइ करू चहटगर बनबै छी, ओहि चलते कनि आइ हम बेसी मिरचाइके बुकनी देब। 2-3 चम्मच हम देलहुँ हन, कियाकि तीखो कम छलै, सुखलो मिरचाइ देलियै। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जायब, वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, शेयर, कमेंट करब। आ जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। आइके वीडियो नीक लागल हैत तऽ शेयरो कऽ देब। आब देख सकै छियै हम जे मसाला देलहुँ, नून, हल्दी, मिरचाइ बुकनी, एकरा सबके हम बढ़िआँसँ मिला देब। आ ज्यादा देर एकरा भुजैके नहि छै। एकरा बढ़िआँसँ हम मिला देलहुँ। आब हम लागले एहिमे रसो दऽ देलहुँ। ओ रस कनि आइ हम बेसी देलहुँ हँ, कियाकि एते रस रहै नहि छै। बैगन गलतै तऽ सब रस मिल जायत, एको रत्ती रस नहि बुझायत। अदौरियो देख सकै छी हम, अदौरियो हम दऽ देलहुँ जे हम अदौरियो सिद्ध हेतै। बैगन बड़ीके सब्जी बहुत ही प्रसिद्ध छै, कियाकि भोज सबमे जब तक बैगन बड़ीके सब्जी नहि बनत तब तक कोनो नहि अथी होइ छै। बैगन बड़ी तऽ जरूर बनत वएह स्टाइलमे। आइ हम किछु खट्टोके लेल जे आमवला जे खटाइ आमिल बनल रहै छै ओ आमिल देलहुँ। अगर आमिल नहि रहत खटाइके लेल तऽ अहाँ एहि जगहपर इमलियो दऽ सकै छी। ओ खट्टा जेहन खट्टा खेबै ओहि अन्दाजसँ दऽ सकै छियै। हम तऽ हमरा आमके आमिल बनायल छलै, ओ आमिल देलहुँ। हमर सब्जीके कलर देख सकै छियै जे कतेक मस्त छै। खाइमे तऽ बहुत ही लाजवाब बनल आ बनत। इएह तरीकासँ जे अगर अहाँ सब बनेबै तऽ बहुत ही स्वदगर सब्जी ई बनत। देख सकियौ जे कतेक हम रस देने छलहुँ एहिमे, आब कतेक छै। आब बढ़िआँसँ हम इएह छोलनीसँ हम बैगनके सबके दाबि दाबिके मिला लेब। एहिमे आलू नहि छै, बैगन बड़ीमे सिर्फ बैगने बड़ी छै। तऽ ओ आलू बैगन जे छै खड़ा खड़ा, ओकरा सबके हम एहिना मिलबैत जायब। ई आ जे हम खड़ा मसाला जे लेने छलहुँ, धनी मिरचाइ, ओकर जे हम बुकनी बनेलहुँ ओ दऽ देब। सब्जी हमर लगभग ई लास्टमे दै छी मसाला। ई जखन उतारऽके बेर हैत तखन 1-2 मिनट पहिले दऽ के ई मसाला दऽ के सीधे खदका के उतारि देबै। ओ मसाला दऽ देलियै। देखियौ हमर रस गाढ़ भऽ गेल ओ मसाला देलाके बाद। आब कतेक सुन्दर हमर सब्जीके कलर छै, बहुत ही लाजवाब बनल। बस आब देखियौ, आब हमर सब्जी बनिके तैयार भऽ गेल। आब हम उतारि देलहुँ। एकरा हम बढ़िआँसँ मिला देब जे रसमे बैगन मिल जायत। एक रत्ती अपन बाड़ीके बैगन रहै छै तऽ तुरन्त गलि जाइ छै। सब्जी बनबैमे कोनो ज्यादा टाइम नहि लागै छै, तुरन्त भऽ जाइ छै। देखियौ हमर बड़ियो एकदम फुलिके केहन केहन टाके भऽ गेल छै। अहाँ सब जरूर एक बेर ट्राइ कर।